इसे समझो ना रेशम के तार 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 भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया। हाँ तऽ बहुत आशीर्वाद छौ, देखी कते हे भगवान, हमर नो नो हमर बेटी बान्हि दै छै या, राखी जोड़ी बान्हि बड़ी दै छै या, बना बान्हि दै भैया। छै। बढ़िया बढ़िया कॉमेडी वीडियो सब सबसे पहिने देखबाक लेल सब्सक्राइब करी यूट्यूब चैनल अमन रूप, संगे बेल आइकॉन पर सेहो क्लिक करी। मामा के घर जाएंगे ना, आज रक्षाबंधन है ना। सब लोग आज का दिन ना, जितना भी लड़कियां हैं ना, अपना अपना घर जाती है, जो जिसका शादी हो गया होता है। तो तुम्हारे मामा को मैं राखी बांधूंगी और तुम्हारी बहन तुमको राखी बांधेगी, है ना? तो जाना पड़ेगा ना, ठीक है? इसीलिए मामा का घर जा रहे हैं, ठीक है ना? लो चलो बाहर चलो। तब तक के काम कर लै छियै, राखी आनने छियै। आ ये ये तऽ चक्कर भनसा तनसा कर लै छियै। हमर भैया एतै तखन राखी बान्हि देबै। आबैत हेतै हमर भैया, कहने रहियै अबो तऽ आबैत हेतै। तऽ भनसा तनसा करि कऽ खिया पिया कऽ तब अपन साँझके जेतै। 10 दिनके पाबनिमे भगवान करो जे एहन एहन भए सबके दो जे जते बहिन लऽ राखी बान्हतै। कते दिना तऽ नहि आबऽ दै छै, नहि जाय दै छै। 10 दिनके पाबनिमे आबैत हेतै हमर भाय। ओहो सबके उखाड़ि दै छियै। दिनसँ जङ्गल झाड़ भेल जाइ छै दुनिया भरके, साँप कीड़ा दहाँ दिस। गौ बाबू, ई की छियै? ओहि सबमे के साफ कए दै छियै। सजमनि आनि कऽ लगेबै खूब नीकसँ, घिबहा सजमनि, तब गाछी एते फड़तै। एहिमे शीशा केहन केहन छै? आँय, आ ओहि महीना सजमनि कते महगके बिकैत रहै छै, बिकेबे करै छै। एहि सबके साथ केने रहबै ने तऽ कखनो एबै घुरतो घुरतो, कखनो बैठरो हेबै तऽ किछोके डर नहि रहतै। लत्ती फत्ती लगबै लए, गाछ वृक्ष रोपै लए। चलो बेटा। मैया, मैया मोर कतऽ गेलखिन? मैया, देखै छियै बाबू रे, देखी ने दादी बाड़ीमे हेतौ। जो अबेरे भए रहल छै, जो। आय जूता को मार गोली, पहले दादी को लेके आ, तब तुम जूता पहनना। जल्दी जो। आइ रक्षाबंधन छियै, राखी बान्हबै। तोरो बहिन बान्हि देतौ राखी। दादी, मम्मी आपको बुला रही है। की भेलो? मम्मी आपको बुला रही है। मम्मी कथी ला? मम्मी कहीं जा रही है। कहाँ जा रहल छौ रे? मामा के घर। मामा के घर चल तऽ या हम चल तऽ। कतऽ चलि गेलखिन मैया? बौओके कते लेट लागि गेलै। दीदियो नहि छथिन गाँव ग्राममे, कतऽ गेलखिन दीदी? हाँ, कथी के हल्ला छै? कथी ला बच्चा के पठेने रहियै? कथी ला? हाँ। बाबू को बाबा, रक्षाबंधन छियै ने। हाँ तऽ हम तैयार रक्षाबंधन भए गेल छी मैया, पैसा दियौ, हम जाइ छी। कतऽ जेबऽ? नैहरा जेबै राखी बान्हऽ, कतऽ जेबै? तोरा डर नहि करती ललका चिलका लए कऽ नैहरा जेबी? गे बाबू गे, लड़का हाँ? चिलका कहाँ छै गो? 3 महीना के भए गेलै। 3 महीना के भेलै तऽ बहुत दिन भए गेलै या। आरो तोरी के कोन लाल छै? एक डेढ़ कोनो 1 महीना के बच्चा। ओहि साल तोरा राखी बान्है लए नहि जा हेतै। 3 महीना के बच्चा छै तऽ दुनिया एक दिस रहतै, हम अकेले एक दिस रहबै, लेकिन एवरी साल नहि जा देबै। मैया है सुनि ले। हमर मूड खराब नहि करू की सब हम तैयार भए के निकलि गेल छी। सब साल जाइत रहियै बान्है लए, के लोग एवरी जाइ छै। लेकिन नहि जा देब हम। तोरा घर में गार्जियन नहि, साउस नहि कि ससुर नहि, अपने मन से कपड़ा पहिर लै छी आ झोरा झंटी लए लै छी, चलि दै छी। तोही टा पुतोह। हे भगवान, हाँ? हम अपने घर में जा रहल छी, कोनो अनका घर गेल जा रहल छी? से जेबै किया? 10 दिन के बच्चा लए के जाइ छै लोक सब, अहाँ की अथी करै छियै? 2 दिन के हमे तऽ कहलियै 353 भए गेल तऽ हम नहि जा देबो। हमर बच्चा 3 महीना के यऽ, कहू तऽ। तू जा जा, कभी ससा नहि हर जोत। दादी। के? मैं मुझे जाने दो। कतऽ जा देबो रे? मम्मी भी जाती ना, मैं भी जाऊंगा। कहाँ जेबी? मामा घर जेतै, कतऽ मामा घर? के घर। मैया, हम जेबै तऽ जेबै, हम कहि देलहुँ अहाँके, बच्चा देखते ने हमर भाय बहिन सब। बहिन एकरा करते रहै छी। हे, हम नहि करै छियै दीदी, मैया करै छथिन। अहाँ कतऽ गेल रहियै भोर से, आँय? कतऽ गेलै? काम करै लए गेल। कते अहाँके हम खोजैत रहू। लमका साड़ी पिन्ह, मोचा लेना। अरे छोरा, कतऽ जाइ छी रे? आँय? आ हमरा कहबो ने करली तू। हम नैहरा जाइ छियै दीदी। नैहरा? अहाँ रक्षाबंधन छियै ने, केना चौकै छियै अहाँ? बाप रे बाप। अहाँ नहि नहि जेबै से आँय? चौकै छियै। आ कोना ने पुछली आ कोना ने कहली? अहाँके जेठकी, हाँ। हमे जे घर में साउस छियै हाँ। से तऽ ओ हमरा पुछबे ने केलक। खोजैत खोजैत ओ बच्चा कतऽ गेल रही से ने? किया बाहरी पुछलियै? जाइए। आय बुढ़िया, हम अखनी नहि पुछलहुँ अहाँके मैया। हाँ। ओते हल्ला कथी लए करै छै पाबनि दिना समयमे, हँ? आ राखी बंधन छै से था नहि छै, एते हल्ला करै से छै? तऽ छियै। सुन ना छोटकी, आय। सुन, नहि जो, बुझली ने? छोड़ीके लए कनिए तऽ बच्चा छौ ई, छोड़ा छै, अबरी नहि जो। सुन ने, हम नहि जेबै गाम, हमर भैया आबै छै। हे तऽ बुझलियै? भगवान। ओकरे लए दुनू भाय दुनू गोतनी हमर भैयाके राखी बान्हि देबै तऽ की भेलै? आ मूड हम बना लेने छी, मूड खराब करै छी जे अहाँ सब। एकरे टवा मूठ सुन छै। ने, तऽ हमरा कते शौक लागल छै बच्चा लए। ए, आय। ओते हल्ला नहि कर, हमर भैया आबैत हेतै, सुनतै तऽ की कहतै? आ वही खातिर कहै छै नहि जो, ललका चिलका बच्चा, हँ? छहो घर पट्टी। भैया, चल भैया, ये ले भैया, भैया। हो घर पट्टी। भैया आओ। हाँ। आबा आबा आबा। बाप रे, मामी। हाँ। भैया ये ले। तऽ देबै बैठे लए कि डांस करबै? भैया। हाँ, दाइ गे। आ गो। देखी, सुनलिए छोटकी तोहर गोतनी छलो ना? भैया छै गो। हम ई छियै गो। काल के ओकरा एगो बिसरि गेलियै की कहू। हाँ। भैया, ई भात छौ? हाँ, भार छियौ। बाप देखी, रे, भार हाँ, छियौ। दुनू गोतनी ला साया साड़ी ब्लाउज लेने आयल छियौ। हाँ। आ बच्चा ला हाँ। कपड़ा लेने आयल छियौ गे दाइ। हैया बला बला के बैठे हाँ, लए जाओ, भैया। आबो, गौ, आबो, बाप, बड़ी आबो, वजन छै छोटकी। आहा। ए, बाप, पूरा ए, बोल रहे सुगा तऽ की छियै करै ई। छियै? ए, सुगा छियै ई, देखै छी? ए, लाउ ना, उतारि दै छी। गे। कते भारी छै गो। बाप रे पानि बाप। दे ने भैया के, पानि दे ने, दे। ए, बड़ भारी छै, उठाउ। लबा लबा लबा। बाबू, कते वजन छै, चुपतै ना की? बाप रे बाप। बा नीके रह, ला बैठ। अरे वाह, ला ला ला, ला बैस बैठ। बैस। समधिन आर के केना छै? नीके छै मैया। हाँ? नीके छै। देखते ने मैया, हाँ। हम केहन आदमी छियै। एहि रक्षाबंधन में भाय अथी बहिन के जाना चाहे भाय के दुआर पर, भाइये एलै बहिन के दुआर पर। तऽ वएह सदा ने जेठकी गेलै या ने छोटकी गेलै। जेठकी तऽ आब कनि की जे गंभीरो छै, जे छोटकी गेलै बा एहिठिना जे नैहरा छह तैयार ने छै। तोरा एहि दुआरे जानकारी केलियऽ हाँ बाबू। जे छोटकी पुतोह के हाँ। बच्चा जन्मल रहै, यहाँ पोती भेलौ, हाँ। तऽ जेठकी के जे छै जे कहलियै जे छोटकी अबरी नैहरा नहि जेतै, हाँ। तऽ से नहि, तऽ तोहें बेसी नैहरामे रहै छह, भाय मानै छह, तऽ तू अपने भायके बड़ू जानकारी कए दह। तोहर भाय एतै ने, हाँ। तऽ छोटकियो का तोरो ओहि दुनू ने गोटाके बहिन ले तऽ रक्षाबंधन जहिने भए जायत। जेठकी के भए तहिने छोटकियो के भए। हाँ बाबू, ई ई जे फोन करलकै ने, हाँ। तऽ हम कहलियै जाइ छियै, बहिनो के दर्शन भए जेतै। हाँ। आ एगो हमर जे उ छोट बहिन, छोटकी बहिन के जे उ छोटकी छै, छै, हाँ, हाँ। ओकरा तऽ भेल छै बच्चा, तऽ जाइ छियै ओकरो एक बेर दर्शन कए लेबै। हाँ, ई दुआरे बड्ड नीक ए काम रुकू केलह। ने यौ, हल्ला करै छियै कते गोरे दुनू दियादनी, किया ने गेलियै? ए, भार लए कऽ आयल छलै, गेल हेतै देखै लए। हम ई साड़ी लाके, लाल साड़ी। हमी ले ले छियै। अच्छा ठीक छै। तो बाप रे, कते नीक नीक साड़ी आनल गो बाबू। ताहि खातिर गो। तू गाम बढ़िया वाले हम नहि गेलियै सुन ना। ने, ताहि खातिर तू गाम जाइ छी चिलका बच्चा के लए कऽ। कुछो है, लेकिन अहूँ के भाई, लेकिन हमरा बड़ साड़ी आयल। कटहरो ने नी। एकटा बात बुझै छह तोरा आरके? हाँ बाबू। तोहर लड़ाइ करै छलह नैहरा जाय लए, हाँ। लेकिन जे पुतोह हमर सब दिन नैहरा गमबै छलै, लेकिन ओ एला एहिठिना तऽ रहि गेलै। तऽ एकर भाय कते विचार केलकै बाबू, लाल जे साड़ी। भार लए कऽ भैया। हाँ। सुनि लिअ, सब दिना जेठकी नहरा गरल रहलै ने, हाँ। तऽ आइ जेठकी बाबू। नहि गेलै नहरा, बाबू। तऽ जेठकी के भाय कटहरो ने नहीं एलै। सुनि लिअ। ना, आइ बड़ी नीक बात सुनि छै। लिअ। बच्चा ला कपड़ो नहि आयल छै। सुनू ने। हाँ, माने बाजै पड़तै। छ। एहिना इएह सब करैत रहब, जाओ और ने कपड़ा भाय। एलै तोरा ला। छोटकी गे, हाँ। ई सब ओने के राखू। हाँ। बड़ी दूर से आयल छै, पहिले ओहि सबके राखी बान्हू आ राखी बान्हि के पहिले खाय लए दियौ, तकर बाद ई सब हेतै देखू। मामी। ई सब खूब के देखियो, तोरे और ले ले आबऽ ने। अहाँ दुनू बहिन लए के सुनू जाउ। ने, जाइत ने बाबू, अहाँ सब जाइत, हम आबै छी। हेतै हेतै। हल्दी दियौ। गे दाइ, भैया। कोना गेलही गे? आबै छी। जेठकी। हाँ मामी। यौ ने जल्दी। चल एलियै मामी। बाबू गो, गो लक्ष्मीपति। तऽ देखियौ। कोना छी गो? दादी की कहै छै? दादी की हे कहै छै? गो। दादी की कहै छै रे दलिया का? दलिया के दादी की कहै छै रे? मामा आयल ये गो। जलिया के तोहर दादी की मामा कहै एला। छै? देखै ला बुच्चू के जलिया के दादी की कोरा कहै के छै लेने रहा। मामा लिए भैया बैठे, टांग ऊपर करके बैठे। हाँ दाय नीक से बैठ। हले बैठलियो तऽ। ले ने पहिले छोटकी पहिले तोरा बान्ह ने तऽ हम नहीं, बान्हबै। पहिले तू अहाँ बान्हू, अहाँ नम्हर छी तऽ अहाँ बान्हबै न, हम छोट केना बान्हि लेबै न मैया। भाईजी। हाँ दाय। हाँ देख लियो राखी का रिश्ता निभाओ। हाँ। एते दूर से एलिए। हाँ बहिन। लियो बुझै छियै न की शक्ति छै राखी में। दीदी कनि आशीर्वाद दियौ। ई शर्ट के बटन खोल न दियौ। नहीं वही में रहते मैया। मेयर बाबू आर केना छौ भैया गो? एकदम नीक छौ दाय गे। एना का मेजमान के केना छौ ए सबके? मेजमान तऽ ठीके रहै छौ गो। मेजमान तऽ गेल छौ तऽ आयल छौ कहाँ? लिअ न पहिले आरती करू न। आई ई कोन खाना भेलै? हम खिया दै छी नीक से, लाउ तऽ दीदी हटू न, आब हमरा करै नहीं गो भैया कर ले ना गो। गो भैया ले ना गो। नहीं, लिअ कर ले लिअ ना कर गो। लिअ, ले। खो न। हाँ ई भेलै। ले ले छोटकी बान्ह तू की? लिअ। जाउ, अहाँ खा ली, जाउ न साइड लागू। हाँ इसे समझो ना रेशम के तार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया। अहाँ नहीं कुछ भेलियै? हम गाना सुनेलहुँ अहाँके। हाँ दाय बहुत आशीर्वाद छौ, देखी कते हे भगवान हमर भैया के सब दुख से बचायब, हमर भैया के हर कठिनाई से कष्ट से मुक्त करब, की हमर भैया के सब सुख देब। मम्मी, दे दही। ले जाओ। उज्जवल बान्ह दे, बान्हतै ने उज्जवल के राखी, हमर ए, पुतहु। ले हाथ जाओ। से की छियै? हम बड़की दीदी नहीं छियै, अहाँ करू जल्दी जल्दी, अहाँ करू, अहाँ करैत न भाईजी करू न। मैया हमर कंजूस नहीं, हमरा जिलेबी आनि के देलक, रसगुल्ले आनि के नहि दिए। जब देखै छै मेजबान धरे वाला छै तऽ। बुआ रे, उज्जवल, आतिया। हमर हमर बेटी के राखी बान्हि देतौ, हमर बेटा कैसे कहिया ने? हाँ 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 बनाओ बनाओ, हम भैया के तो जिलेबी खिबै छियै। आइ पूरा जिलेबी खत्म करू। हाँसै के नहि छै, खाय के छै, खाना रेडी भए गेल छै। ल। बान्हि दै छै या, राखी जोड़ी बान्हि बोड़ी दै बना छै, के राखै बान्हि दै छियै भैया। छै, बान्हि दै छै राखी उज्जवल के। हाँ, लियौ। हाँ, हाँ, हाँ। या बान्हि देलकै राखी उज्जवल के। बान्हि देलकै? हाँ, बान्हि देलकै। बेटा बेटी गए। नो नो हमर बेटी। दीदी एकरा राखी छलै न? हाँ? एकरा लागी? हाँ छलै। ओकरो बान्हि देती कते नीक हेतियै। हाँ तऽ ले बान्हि दिअ तऽ की भेलै? अच्छा लिअ। हैया। ओकरा बान्ह न रे, ओकरा बान्ह न, बुच्ची के बान्ह न रे। भाग्य मानी। बुच्ची के बान्ह। की अखनी जे गाम जेथिन, हाँ। अखनी एते मजा एतिया? कतऽ? हाँ? गाम जे जेती अखनी जाइ छली। तैयो तैयो बान्ह रे मजा तऽ बौआ। एलै, बहुते मजा एलै। अरे एहिमे बुच्ची के बान्ह न, एहिमे बान्ह न रे, एहिमे बान्ह। मजा एतै कनि दिन के बाद, जब ई हमर बेटी लड़े लागतै, एहिमे बान्ह न। सुम सुम करतै, अपने से राखी बान्हला एहिमे तब मजा बान्ह न। एतै। ए देखै छै अहाँ शाम के राखी बंधन एना बान्हैत बंधन रहब। कर लेलियै। जा जाओ, जकर बहिन तोरा छै तकर भाइये चलि जाम। लियौ लियौ हमर सबके राखी भए गेल, अहूँ सब राखी मनायब। देखै छियै एहन देखै छोटका छियै, छोटका भाई बहिन के राखी बंधन के बनेलहुँ हमसब, अहूँ सब बनायब, कमेंट की करब, कहै छै रे? खुश मामा की कहै छै? रहब। रुक ने रे। उज्जवल मामा की कहै छै सुनिय ना। रेशम का तार भैया, बाप रे, मेरा कतऽ रे तखनी राखी तऽ हल्ला का करैत रहे, नहि मतलब सुनै है छलियै रे। प्यार भैया। जाइ ने रे, ना रे, उठ के जाइ ने रे मामा। भैया कोई ना बान्हि देलकै। या भैया हमरा भैया पोती उठा के उठा तखनी उठा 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 भेलै उठा ना? उठा उठा उठा। देखी बहुते कोई चिल्ला ना भेलै। बान्हि देलकै, दादी बान्हि देलकै हमरा पोती के आशीर्वाद राखी। दिए पड़ै छै, आइ के दिन रक्षा होइ छै राखी। पढ़ै छी ने उज्जवल रे? राखी पोती। हाँ, नीक से पढ़ियौ। हमर पोती राखी आई बस हम बान्हि अखनी देलकै, जाइ छियै, दादी बिस्कुट हाथ। कीन लेबै। डुल्लू उज्जवल के बिस्कुट कीन देबै हमे। एते भैया हम खाना लगा दिए। हाँ लगा दे। अच्छा दीदी हम खाना लगा के आबै छी की? हेतै हेतै हेतै। अहाँ लगा दे मैया। हम मैया के लगा दिए, बाबुओ के लगा दिए गे। हेतै हेतै।